बम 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 बम। यौ। बम बम। बाबा धाम से आबि गेली, लेकिन बाबा धाम के अभी तक हिनका सोह लगले छै। देखे छा, नींदो में सुतल है, बम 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 करि रहल बम। छै। यौ यौ, सुनै छियै? केना के नाम ली, केना के नाम ली? ए, उठू ना, गाँव अपन आबै वाला छै आब। कतऽ पहुँचलियै? देखियौ, रास्ते में छै, गाँव अपन आबै वाला छै कुछ देर में। अहाँ तऽ खराटा मार के तऽ गाँव अबै वाला छै? हाँ। ए ए ए। आ, जेना लगै छलै कि लाइन में लगल छियै आ बाबा के दर्शन करै लए जा रहल छियै। कतबो चलि जाउ देवघर, लेकिन कहियो मोन नहि भरै छै। से तऽ देवघर में भीड़ सालो भरि रहै छै, नहीं ये? और नहीं तऽ की साल। बाप रे बाप, तते भीड़, तते भीड़, कहियो साल भरि में कहियो खाली नहि। हर दिन के जिंदगी छै हजार गो झमेला, मस्ती में डोलना रे, बोलबम बोलबम बोलना रे। तऽ हमरा जिद पर गेली अहाँ, नहि तऽ अहाँ कहती एहि महीना, ओहि महीना, एक बेर सावन में चलब। सावन में कतेक भीड़ रहै छै देवघर में, पता है? लोक सब खाली घरे के काम काज में रहै छै, हाय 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 करैत रहल। उएह में समय निकालि कऽ धर्मो कर्मो करबाक चाही। इएह धर्मे कर्मे लोक ऊपर लऽ कऽ जाइ छै। सही बात छै। चलू, अपना सब जे छै से बाबा- भोला बाबा के दर्शन कऽ लेलहुँ देवघर जा कऽ। कहलियै की आय। जे अपना सब गाड़ी कथी लए घर पर में लऽ जेबै? गाड़ी लऽ जाय में दिक्कत हेतै। इएह मोड़ पर अपना सब उतरि जाइ छी। हाँ। इएह मोड़ पर रोकऽ, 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 बस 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 बस। एतै सँ, एतै सँ हमरा सबके घर नजदीक रहत। बाप रे बाप, आहा, जय हो बाबा बैजनाथ। आहा, जा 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 जा, निकलो। बाप रे, बड़ सुंदर गाड़ी चलेलकै। सही बात कहै छी। आह, दीदिया के ये पकड़ू ने बैठल, सामान। बैठल। कते गंगा जल लऽ लेलियै, खाली गंगा जले भरि आइयो लेलकै। तऽ गंगा जल नहि भरबै? कते काम आबै गंगा जल के घर पर में? चलू, आब एतऽ से जे छै से निकलि जायब की? हाँ। कथी लए गली में लऽ जैतियै गाड़ी, अड़ि जैते। लाउ लाउ। सही बात। कते जे छै से भीड़। सबटा हमरे थमहा देलो। लाउ। बाप रे बा, हे महादेव, दर्शन भऽ गेल। काम काज तऽ हेबे करतै जे छै, घर पर जेबै आब। बाप रे, बहुते काम छै ये। हमरा घर पर 100 काम है, 100 काम है। गहूम 4 बोरा फटक के छै, अचार चिर के सुखेला देने जे रहे नून हरदी दऽ कऽ, ओहो ने मसाला सब भरऽ के छै। अचार नहि बनेलियै से? कहाँ, नून हरदी धऽ कऽ बस धऽ देने छै, ओनाहिते पड़ल छै। मसाला ए, सब भरऽ के छै ना। अचार जे छै से बनाए लेब। कहलियै की, हमरा भूख बड़ा कस कऽ लागल यऽ। बमा वाली के घर के चाबी देने छै, बमे वाली के किया ने कहलियै कि कनी खाना बना देते? अरे, हम फोन कऽ कहि देने छी खाना बना देला, बुझला? कहि देने छियै? कहि देने छियै। ओकरे ओतऽ जा कऽ खेबै। अच्छा, ठीक छै। जाउ। हैं? देखियौ ने। की? कोने बच्चा सुतल छै, कानि रहल छै यौ। दूर छोड़ ने, ये ये, सुन ने। कथी? एनाहिते धिया पुता सब जे छै से रहै छै रास्ता पेरा में। के छै, कहाँ छै, ककर धिया पुता छै, हम अहाँ चिन्ह जनै छियै? कथी लए फेरा में फंसब? दिन समय खराब छै। अपन जे काम से गेलहुँ, ओ काम से आब घर भऽ गेल, अपन घर चलब। ई सब फेरा में नहि फंसू, चलू। रुकू ने, है 9 टा के बच्चा है, रोड पर में सुतल है, कने है के कनिका अगर पूछ लेबै तऽ की भऽ जेतै? हमरा नहि केकरो मदद करबाक यऽ। बहुते धर्म करम कमेलहुँ, आब नहि धर्म हमरा कमाइ के यऽ। गेलहुँ देवघर, गेलहुँ, दूध के ढार बाबा के चढ़ेलहुँ, हैं? आब कथी धर्म कमाउ ये? बाबे पर में ही दूध के ढार चढ़ौला से, मंदिर मस्जिद घुमला से ही धर्म नहीं होइ छै। धर्म होइ छै कर्म से। आ जे की कर्म इहो बनै छै कि अगर रास्ता में कोई व्यक्ति लचरल रहे, लाचार रहे, तऽ ओकर मदद कर दे के चाही। ये बच्चा 9 टा के रोड पर सुतल कानि रहल छै, आ एने तऽ छोड़ के चलि जेबै तऽ कते बड़का पाप लिखतै। इएह एकरा जिद छै, इएह एकरा जिद छै। एनाहिते ई शंखा पोला लए जे छै से देवघर में जिद केलक आ हैया 2500 के ओरिजिनल लेलकै शंखा पोला। 200 150 में मिलै छलै हन, से छोड़ि कऽ। जाउ, पुछियौ, पुछियौ, अहाँके बड अथी लगैया तऽ पुछियौ गऽ। जिद कतौ बान्हि चुप देब। वहाँ। बौआ, बौआ यौ, बौआ। हमरा चल दिया, हमरा नहीं मालूम। नहि मारू? अरे, हम नहि अहाँके मारब। की भेल? किया कानि रहल छी अहूँ? दूर तोरा में, हमरा दिमाग नहीं खराब करू, जल्दी करू, भूख लागल यऽ तऽ। की भेल? किया कानि रहल छी आँय? कनी और- तो की गलू। अकेले रास्ता पर में सुति कऽ कने छियै? मम्मी पापा कतऽ यऽ? अब हमरा दुनिया में कोई नहीं है, अकेले छी। हे भगवान, दुनिया में कोई नहीं यऽ? नहीं, हमरा मम्मी पापा के मार देला। मारि देला? हमरा मारे ले पाचा खोलैया। अहूँ के मारे ला पाछा करैया? अहाँ मम्मी पापा के मारि देला? गे माय, गे माय, किया किया एना भेलै? हैं, हो बा, हो बा, गे दैया, गे दैया, गे नानटा के बच्चा है, मम्मी पापा के मारि देलकै, अकेला बड़ नीक रहलै, कोई हमरो मारि देत। हेयो, सुनै छियै या? की भेल? ई बच्चा तऽ दूसरे बात कहि रहल छै। की की भेलै? की कहै हमर मम्मी पापा के मारि देला, हम अकेले छी, हमरा दुनिया में कोई नहीं है। अरे ओकरा अथी में कथी फंसै के छै? झूठ के एगो कहानी बना लै छै। अच्छा, देवघर जे जाइ छलियै, रास्ता में देखलियै कते धिया पुता सब रास्ता में पड़ल रहै आ कहै कि यौ बम, यौ बम, पाइ दिअ ने, पाइ दिअ ने। आ जखने हम अहाँ 10 टकिया 5 टकिया पैसा दिए कि फुर सब भागि जाइ हँसते हुए। तऽ ई सब धाइत धेने रहै छै। देखियौ, धत्। एतऽ के बात अलग छै, एतऽ के बात तऽ ई की सुन करबै सान एकरा? सड़क तऽ की पर। करबै एकरा? किछो केलकै नहि केलकै, हमरा कोन लेना देना हैं? ई हमर दौर ने दियाद ने कोई रिश्तेदार। चल चल चल, घर चल। एगो बात ये भूख लगल या, चलू ने। हमर बात सुनब? की? आ देखियौ हे, अपना सबके शादी के अते साल भऽ गेलै, अखन तक एगो बाल बच्चा नहि यऽ, और एहि बच्चा के अहिना रोड पर में छोड़ि कऽ चलि जेबै, ई बढ़िया बात नहि छै। हम तऽ कहै अपना छी, शादी से बाल बच्चा से एकर की संबंध छै हैं? जरूरी नहि छै कि अपने कोई के जन्मल रहै छै तऽ वएह बाल बच्चा कहलाइ छै। अगर रोडो बाट पर कोई मिलतै, ओकरा अगर नीकसँ प्यारसँ पोलबै, पोसबै, पालबै तऽ वएह अपन बच्चा जकाँ भऽ जेतै। हँ, बहुते अनेरुआ बच्चा सब रोड पर रहै छै, सबके लऽ लिअ। कुत्ता के बच्चा सब जेना नहि रहै छै, टोकरी में लऽ लिअ, सबके पोसबै ग। अनाथालय नहि खोले, हट, हट। हम अहाँके एक नहि सुनब। हम बच्चा के लऽ कऽ जेबै, घर लऽ कऽ जेबै। चुप रहू अहाँ। एकर जिद्दे भारी छै, जिद्दे एकर भारी छै, जिद्दे एकर भारी छै। बौआ, अहाँ नहि कानू, नहि कानू। कहली कि अहाँके तऽ कोई नहि यऽ, हमरा साथ जेबै हमरा घर? हे, हमरा सब कुछ छै, घर दुआर नीक छै, खाना पीना अहाँके देब, कपड़ा लत्ता कीन कऽ देब। जेबै हमरा घरे? मारबै तऽ नहि ने? नहीं नहीं है बाबू ने, हम कैला मारब अहाँके, कैला मारब? ए, देखियौ ने, हमर घरो वाला छथिन, बड नीक लोक छथि, बड नीक। अहाँके हम अपना साथे घर लऽ चलै छी, चलू ने हमरा साथे। खाय ला देबै ने? हाँ, हम खाय ला देबै, खाय ला देबै, बिस्कुट ला पैसो देबै। चलब हमरा घर। ए ये, चलब कि हम चलू? रुकू ने। चलब कि चलू? बाबू, जायब? ना चलू, अपने बताउ ना, नहीं तो मार देत। ग बच्चा हमर, उठू तऽ, उठू तऽ, चल चल। हे, अहाँ हमरा लोक नहि बुझू, हम अहाँके कुछो नहि करब, हम अहाँके दुश्मन नहि ई छी। हमरा बहुते माया आयल कि बच्चा नाइन्टा रोड पर बैठ कऽ कानि रहल है। अरे माया के सागर में कहियो हमहूँ डूबि जाब। हे भगवान, कते माया दऽ देलक एकरा। गई मायावती, चल ने। चुप अहाँ, चलू, बच्चा के लऽ कऽ जेबै हम। बच्चा के लऽ कऽ? हाँ, अपना घरे। के चतु पर जोड़ देव, ओतऽ से तीर्थ स्थान से एलहुँ, फेर ओकरा देह छू देलकै। के कहाँ छै, ई कतऽ छुआ कोन गेलियै? मनुष्य नहि छै ई? आँय? कोन जाति पाति छै, कोन की छै? अरे, कोनो जाति पाति नहि होइ छै। भगवान के ऊपर से जन्म दै छै तऽ कथी जाति पाति अथी कऽ कऽ कपार पर चिट्ठा लिख कऽ भेजै छै कि ई जाति के छै, ओ जाति के छै? तऽ एकरा कतऽ लऽ जेबै? लगै छी, एहन बात नहि बाजू। लऽ चलै छी बच्चा के अपना सबके साथे अपना घर। अरे, हम कहै छी, अखनो सोचि, अखनो एक बेर सोचि विचारि लिअ। बिना बिना विचारे जो काम करे वो पाछे पछताए। बिना विचारल काज नहि करू। ई बच्चाके लऽ जेबै, के छै, कहाँ छै, बादमे ई नहि हुए कि हमरे अहाँके ऊपरमे जे छै से। ओते नहि सोचू अहाँ, एहन कुछ नहि होतै। ज्यादा सोचि रहल छी, बुझलियै? हे लाचार बच्चा। चतुर ई हमर दुल्हा छथिन। कोई नहीं लो। नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं बौआ, एहन कोनो बात नहीं। अहाँ चलू ने, अरे हम छी ने। ई बहुते जिद कऽ रहलै हन। एकरा जिद के आगे में अगर नहि लऽ जेबै तऽ फेर जाकऽ ई जे घरमे टंटा करतै। अच्छा, लऽ चलै छी एकरा, जाकऽ खटेबे करब, घर पर मे खटेबे करब। है, लऽ चलू, लऽ चलू। चल बौआ, चल। चल। धर्मशाला छै, दालि भात तरकारी तरुआ पापड़ सब फ्री छौ ओतऽ। ओ सासुर वाला धन छै ने, हमरा खूब उसैन उसैन कऽ देबऽ। अखनो चलू ने, अखनो चलू ने। सुनते ने कहना सासुर वाला धन, अहाँके एको खिया देबै तऽ की घटि जेतै? मोटा उठाओ, पहिले मोटा उठाओ। बाप रे बा, धऽ कऽ भरि लेलक पूरा देह। चल। भर खरीद लेलक। चल हमरा साथे, हमरा घरे पर में रहे बाबू ने। पट्टी वाली बहिन के फोन आयल छलै हँ, कहलखिन ये बहिन, हम बाबा धाम से आबि गेलहुँ हँ, रास्ता में छी, अहाँ खाना पीना बना लेब। ओनाहु घर के चाबी ताबी हमरे दऽ के गेल है, तऽ थाकल मारल आबैत होथिन, ओहि दुआरे सोचलियै कि नीक से बढ़िआँ से खाना बना लै छै। दालि भात कदुआ के तरकारी बनेलियै हँ आ कहलियै कि चारि गो तल तरुआ उरुआ छानि देबै से बढ़िआँ लगतै दालि भात तरकारी पर खायमे। आ बुझौ तऽ आ फोन कऽ के कहलकै कि हम आबि रहल छी, आ से अखन तक नहि अयलै हँ। बम्मा वाली बहिन छथिन ये। हर हर महादेव, हर हर महादेव। आबि गेलियै? हाँ ये, एलियै हन। पैसा दै छी। माय गे my. बाप रे कहली बाप। कि रास्ता में कोनो दिक्कत भेलै? अरे नहि भेलै कोनो। दिक्कत कथी भेलै? कोनो पैदल एलियै हन, गाड़ी से एलियै हन ये भौजी? बौआ यौ। आँ? आउ, पैर धो दै छी। पैर पैर धो लेब, हम अपने धो लेब। कुर्सी लाओ, कुर्सी लाओ, पैसा अरे लाओ। तीरथ से आबै है तऽ पैर धोल जाय। आउ। लाओ लाओ। हमरा फूल बुझह मिलत। बुझह कते भौजी कऽ रहल यऽ, कते जे भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। ये छोड़ि दे, चारा छोड़ि दे। पट्टी वाली। आउ। आउ, पैर धो दै छी। नहि नहि, पैर हाथ कथी धोतै? बुझह, पैर हाथ कथी धोतै? आउ, धो दै छी। ए, भऽ गेलै बहिन, कैला ओते केने छी अहाँ? अरे केना नहि करबै? देखी। कहलियै अहूँ एक बेर देवघर जेबे करू। बाप रे बाप, कते सुन्दर लगै छलै यौ देवघर मे। बौआ, हमरा जाय के पूरा मन छलै। हाँ। लेकिन की कहै छी, पैसा के दिकदारी छलै, ताहि दुआरे नहि गेली, नहि तऽ हम अहूँ ई सबके जे साथे चलि चाहबै जे कहियो 5 टका पैसा हुए तब तीर्थ स्थान जाय, तऽ कहियो नहि हैत। इएह सब में से लोक एनाहिते दुख धनिये में से कनि पाइ निकालि कऽ चलि जाइ छै कतौ किछु लऽ दऽ कऽ। अच्छा हौ ना, आब जेबै ने अहाँ सब, जायब ने फेर तऽ हम जायब अहाँ सबके साथे। बैस बैस बहिन, बैस। ये बहिन। ए लड़का, लिअ ए ना। तुम इधर आओ ना जी, इधर आओ, इधर साइड आओ, बीचे में आया खड़ा हो गया है, इधर आओ। अहाँ ज्यादा बिख चिरै छी, बुझलियै ने? ओते बिख नहि चिरल करू। बुझक बुझक, बिख चिरै छियै हम? आइए चोरा पट्टी वाली, ई के छथिन? हाँ, अरे ई की कहू, बड़ी दुख भरी कहानी है। दौड़, ई की बात है? इम्हर आओ, इम्हर आओ, अहाँके हम बतबै छी। इम्हर आओ, इम्हर आओ। अरे अबै छलहुँ हन, रास्ता किनारेमे छलै हन ई पड़ल। आ बुझियौ कोन जाइ छै, कोन बिरादर छै, केकर धिया पुता छै, नहि छै, कनि कनि कऽ कोन कहानी कहलकै, एकरा उठा कऽ घर लऽ एलै हन। बुझियौ तऽ। हूँ? आइ काल्हि जे छै से अनजान आदमी के पर विश्वास करबाक चाही? केकरो पर विश्वास नहीं, अपने आप पर तो विश्वासे नहीं है। आइए। आँय। अनकर धिया पुता के कला उठा के लिए लिया? आइए बहिन, अहीं कहियौ तऽ, ई नाइटा के बच्चा रोड पर में भटकै छलै, कोने छलै हन। आय, आ ओते कोनो छोड़ि देती तऽ नीक होइतै। कहलियै बाबा धाम से पान प्रसाद नहीं लेलखिन हँ, चूड़ी शंखा पोला सब नहीं लेलखिन, सिंदूर नहीं लेलखिन? अरे सब कुछ लौने छी, सब कुछ लौने छी। अखन जे खाना पीना बनौने छी से जल्दी दियौ, कनि खा कऽ आ जब आराम करब, बाद में सब पान प्रसादी शंखा पोला के सिंदूर सब कुछ पहुंचा देब, ठीक? अच्छा ठीक छै। ला भौजी, ये ये बड़ा भूख लगल ये। आइयो बौआ। बाप रे बाप। हमरा दुआरे तऽ हम खाना पीना बना के रेडी कयने हे छी। रास्ता में बुझियो खाय पिए में हाँ। पाइ खूब फूकलिए, लेकिन एगो बात कहू, घर के जे खाना होइ छै ओकर परतर होटल के खाना कहियो नहि कऽ सकैया। होटल के खाना होटल में पाइ लागि जाइ छै, बुझलियै? होटल में पाइ लागि जायत लेकिन मन नहि भरत। मन संतुष्टि होइ छै घरे पर में। जा बेटा जा, हाथ धोला, आंटी लग में हाथ अरे धोला जा। बाप रे बाप, बहुत सुंदर। कथी सब बनेलु हन ये भौजी? ओ बौआ, दाल भात, कदुआ के सब्जी, भिंडी के तरुआ, आलू के तरुआ, बैगन के तरुआ। बाप रे अहाँ के बाप। तऽ तिलकोर के तरुआ तर दै छी। बुझक दियाद होय तऽ एहन दियाद फरी केकरा कहै छै? अरे दुख सुख में अगर दियाद सब काम नहि एतै तऽ कहिया एतै? अरे बहिन, नीक कैलो जे फोन कऽ देलो, नहि तऽ हमरा केना पता चलतै रहे कि अहाँ सब बाबा धाम से आबि रहल छियै? ए, सही बात, ताहि दुआरे तऽ फोन कर देलहुँ सबेर सकाल। ओते तरुआ सब तोड़ऽ के कोन जरूरी छलैया बहिन? आइये तरुआ नहि तरबै? अरे लिअ, यहाँ खाना खाओ, बड़ धर फरियाल छी से। बुझहक। ज्यादा भूख लगल ये यहाँ के। बुझक ई तऽ बहुते कथी लए एते कऽ लेलियै ये भौजी? देखियौ ने, दालि भात तरकारी खाउ ने, तरुआ। खाय से पहिले ही अहाँ हदरै छी। अखन सारा तरुआ अहीं दुनू प्राणी के खाय के यो। तिलकोर के तरुआ, एक मिनट, तिलकोर के तरुआ लऽ के अबै छी। तिलकोर के तरुआ दियौ। देखियौ ने यौ, तिलकोर के तरुआ बनेलखिन दियादनी, देखियौ ने हम्म, कते सुंदर लगे है। बाप रे बाप, तिलकोर के तरुआ! तिलकोर तऽ बड़ा नामी गामी होइ छै ये। खाओ न तऽ। बुझहक। नामी गामी छै। देखक देखक, कनि खा कऽ देखिए तिलकोर के धीपल छै ये भौजी। खाउ ना, खाउ ना, दिखले दिखले खाउ ना। गरम गरम खा के और गरमा जाओ। बाप रे बाप, तिलकोर के तरुआ। जा। ए मुंह क्या देखता है रे लड़का? बैठो बैठो, साइड में बैठो। अरे यहाँ के अलगे बौआ। है एकरा दऽ देते कनि बाद में जे छै से। हाँ, बैठो, साइड में बैठो। बाद में किया? अखन किया नहीं खा सकैया? आँय, हैया खाना परसल है। अरे बेटा आ, आबे एम्हर। अरे कथी के अहाँ दुनू गोरा हल्ला गुल्ला करै छियै? पता नहीं की भऽ गेल है कि अरे किया अपना नहीं थोड़ी बेटा है, कितना मोह माया करती है, कितना। इतना तो लोग अपना बेटा के लिए नहीं करता है। हाँ, गोदी में बैसा के खोइयो खोइयो, गोदी में बैसा खुएते के। नहीं अहाँके किया करेज कटैया? आँय? एकरा माया में कहियो हमहूँ बुझाइया, माया में हमहूँ डूबि जायब कहियो। अहाँ जे माया करे कहै छी अपन बाल बच्चा, अपन बाल बच्चा, की अपने बाल बच्चा अपन होइ छै? अपन अपन होइ छै, पराया पराया होइ छै। चुप रहू। हूँ, चुप रहू कहै छी। चोरा पट्टी वाले सही बात कहै बौआ। दिया दिन कैला ई मर्दवा के मुंह लगै छी अहाँ? आँय, हमरा ज्ञान बुद्धि नहीं देने भगवान? हमरा समझ में नहीं आवे कि की बाप रे नीक है, बाप, की बड़ा सही सुंदर है। लेकिन भौजी आँय, आ करू, आ। धन हो, बड़ा सुंदर एकदम भोजन खाना स्वादिष्ट बनल है बौआ। करकरा देलियै की। खाओ खाओ, भर पेट खाओ। की कहू भौजी, बाबा धाम में गेलहुँ 150 में देलक महाराजा थाली। हे ओहिमे हे एते भात, जेनाहिते कहै छी, पुछियो ने हैया, पुछियो ने, नहि ये हाँ ये बहिन। एते भात एक मिसिया आ पांच रंग के कनी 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 कथी कथी दिन सब पेट भरल। कहा दुनू बाबा धाम में बड़ महंगा खाना पेट रहल भरल है छलै। ओहि खाना से कहूँ पेट भरते, बाहर में कतबो खा लो पेट नहीं भरे वाला, चाहे 1500 किया ने फूक दो। ओहि थाली के नाम छै महाराजा थाली। हे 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 हे। तिलकोर के तरुआ खा। ओहि थाली के नाम छै महाराजा महाराजा थाली। आ काम को कर्म के कोनो कोन? कोनो कर्म के नहीं। ये चरा पट्टी वाली कहलो कि- अपना घर के खाना पीना एको मुट्ठी खा लै है त कनी पेट भरि आब जाइ है तीर्थो आराम। स्थान सब में लूटऽ लगलै। सही बुझै बात। छै यात्री अबै छै, भूखायल रहै छै, धऽ के लूटि ले। ओकरा सबके ओही में ना कमाई है बुआ यो। सही बात, सही बात। उ नहीं, उ सब महंगा नहीं देते त केना ओकरा सबके हे, काम? अहूँ खाइ ले, खाइ लिअ, चटे खाइ हम लिअ। अखन नहीं खायब यौ, हम बाप घर रे। पर जायब, पहिले भगवती घर नीपब पोतब, पूजा पाठ करब, फूल प्रसाद चढ़ायब, तकर बाद खायब कि अखने खा लू। ये दियादी आँय। हमरा लगो छिपा में निकाल के दऽ दिअ, घरे पर खा लेब, निकालि पूजा दै पाठ कऽ के। हमरा तऽ तरुए लए लगैया, बाप रे, धऽ के तेहन बनेने छै भौजाई जे। बेटा अहाँ खाउ तऽ, आ खाना नीक लगैया? नीक लगै है ना? खा लो। हे तरुआ खाओ, तरुआ अच्छा, तरुआ खाओ। खाइ। अच्छा, हमर एहने सब दिन खुएबे खाना हम एहने कह। देखो ने खुएनाइ की पढ़ा देलकै छोड़ा ई, धऽ के लागल यऽ एकरा में। खाओ बौआ रे, खाओ बौआ। बौआ तैर गेल। ना बाजे आय। आँखि देख के उठल है ताहि दुआरे। ओकरा बात पर ध्यान नहि दहो, नहि दहो ओकरा बात पर ध्यान, ओने बड़बड़ाइत रहै। बड़बड़ नीक बीमार धोली। अरे खाओ ना अहाँ सब चुपचाप से खाओ ना, की हल्ला गुल्ला करै छी? ओए। आँय? देखै छौ खा के ढेकरा जे लगलै। आब ये दियादनी आँय? जेना भरि थारी खेलैया हाँ। आ घर पर जेतै तऽ सीधा फुफिया लगतै। अच्छा कनि घर के बात याद एलै। कहलहुँ आँय? भोजन भऽ गेलै भरि इच्छा, हाँ। आब आराम से चलू। कनि जे छै से 5-7 दिन भऽ गेलै हन, बुझलियै? हे दूर जा। नहि बुझलियै, आराम करै लए कहलियै 5-7 दिन। अहाँ भऽ तऽ एक नंबर दिन हम मकई सोहै छी, हमर बेटा जे से एको बेर नहि आयल हन देखैयो लए, आ तेहन हमरा पुतहु आया से एको बेर अतिटा पानिओ लऽ के आ सेहो नहि, खाली हम दिए कमा कमा के। रौद हम जरि रहल छी तेहन, आ कतऽ गेल सरवा से नजर नहि दैया हो खेतमे। बाप रे बाप, भरि दिन हम सोहैत सोहैत तबाह रहै छी। बाबू। हाँ। की भेलै? की भेलै देखै छी रौदमे आप अपने मकई सोहै छी, आ की भेलै हमरे पूछै छलै। रौद में के के कहलक अहाँ के मकई सोहेला? ठंडा पर नहि सोहे छै तऽ? तोरे बहिन के ठंडा पर होइ छै, एते काम केनहार बुझतै ठंडा पर आ रौद बुझतै रे? आय तू जादे बुझै छी रे। कथी ला पीन के छै? की केलियै अहाँ? केना ने हम पिनकियो, तोहर बाउ छौ से को भेलो पानिओ लऽ के हाय बुढ़वा मरि रहल छै रौद में से, हाय ड्रेसो में लो मरलो रहबो तब हो ने तोहर बहू पुछतौ हमरा रे, तेहन छौ संस्कार दै छी से। हमरा कनियाके नहि डाँटबक जे हमरा डाँटे से, हम वैसे ही परेशान छी। एक तऽ जाइ छी काम काज करै लए तऽ काम काज नहि मिलै है, कतहु नहि काम काज मिलै है जे काम काज करती। गेल छलियै काम खोजै लए, नहि मिललै तऽ चलि एलियै हन। रे वही छै अपन काम तोरा होइ छौ क्या हाय, आ तोरा भाई के रखतौ जल्दी रे कर जा नहीं तबे। बाबू हम धूप में जे काम करे तो हमारा लू लग जाए है कन, आ वैसे भी लोग सब कहे जकरा लू लग जाए है ना तो कारी कलौठा बन जाए है कन, केने दुन के लागत देखे होरे हम भाई जे चाहे के। कि हमर चेहरा पर लू लग जाए। आ तू गोर बन के की करबी रे, शादी विवाह भइए गेलौ तब गोर बन के की करबी से बता। आ उ सब छोड़ा बाबू। हाँ। बाबू हो। की कहने? ओ कहिया ओ झोपड़ी मरैया में कहिया तक काय काटे रहबै? आँय? कमा के बना ले रे, कमा के बना ले जते ताकत छौ, बना ले अरे कमा के। काम मिलते तहने ना हम बनेबै। नहीं मिले छौ तो बाहर परदेश जो, दुनिया बहुत लंबा छै। हम बाहर परदेश नहीं जाब, बाहर परदेश के स्थिति बहुत खराब छै बाबू हो। हाँ। ना, हम कहै छियै कि उ जे रोड कतबो में जे 5 कट्ठा जमीन नहीं है, हाँ। ओकरा बेच के आ सोचे घर बना दिए। नाम नहीं ले, नहीं तो टान हाथ तोड़ के बैठा देबो तोरा हम। आर जे नामे में अथियो छौ रे, बेचे नामे जादे प्राइस तोरा रे। हाँ? तो वह घर में काय काटू हम दुनू प्राणी? हाँ? बरसात में घर चुअत रहे है कन, एगो रूम है कन, आ तू रहे छक तो अरे तो आदमी काय काट आ किछु काट, मैं बेच के बना लेबो नहीं देबो तोरा रे। बेच के हम चाहे छी घर बना के देबो रे। तू माना चाहे नहीं माना, ग्राहक खोज के हम जमीन बेचबे करबै तब घर बनेबै। हाँ। बनाते बेच लेबी रे, जब तक हम लिखबौ ने तब तक नहीं हेतौ रे, कमा के नहीं घर बनेता आ जमीन बेचैया। मन तऽ नहि करै छलै हन कि तोरा हम किछु खरीद दिअ, लेकिन हम परिवार के बाते जे छै से तोरा आइ हम कपड़ा लत्ता खरीद देलियौ हन। एँ एते तऽ लोक जे छै से अपन धिया पुताके नहि करै छै जते हम एकरा कऽ रहल छी की कहू परिवारेके जिद पर मे बुझलिही आब किताब कॉपी खरीद देलियो हन स्कूल में नाम लिखा देलियो हन जी आब पापा। आराम से जे छै से पढ़िया लिखिहे मकइ उपजाबै मे बड्ड मेहनत लागै छै कए गो पानि तानि दिअ पड़ै छै खाद सब दिअ पड़ै छै से नहि छै की रे बौआ ए हे हे काका हो कहिया एलौ बाबा धाम से रे बौआ ए हे हे बाबा धाम से काका काल्हि एलियो काल्हि ने हँ काल्हि एलियो हन जे छै से तोरे ओतऽ तऽ भोजन भात भेलै हँ बम्बे वाली जे छै से भौजी बनेलकै भोजन भात कहलियै कि जे चलऽ जे छै से बढ़िआँ कहाँ रहै छौ नहि देखै छलियै तोरा की कहियो बौआ मकई सोहल जो एतनी बचि गेल छलै खेत मे हँ तें सोचि आब कनि घर जाइ छी अच्छा अच्छा ई मक के छियौ बौआ ई हँ की कहियो हो काका की कहियो तोरा जे छै से लीला हमरा घरमे तऽ तेसरे लीला हो कथी तेसरे लीला छौ बोल बैसऽ ने जाइ जइह हमर परिवारके जिद पर मे हँ बाबा धाम से अबै छलियै हँ रास्ता कातमे जे छलै हन कोनै छलै हन बुझलक हमर कनिया देखलकै ओकरा दया आबि गेलै एकरा परमे ओ हमरा कहलकै यौ लऽ चलियौ धिया पुता छै माय बाप नहि छै कतऽ बौएतै आ हमरो तऽ भगवान बाल बच्चा एखन नहि देलक हन 5 साल बियाहके भेल कहलियै चलो एकरे जे छै से अपन पोसै पालै छी की उठा ललकौ तोहर कनिया है अनरुआ सबके है नहि बुझ दुनिया कानै छलै किछु करै छलै एहन के उठबाक चाही आब नहि कहै छै हमरो सएह मन छलै हम कहलियै कि जे तू कथी लए एहि झंझटमे पड़ै छी आ ओकर कहना मौगी मेहर छै दया आबि गेलै आ देख कऽ एकरा जे छै उएह लऽ गेलियै कहलकै एगो पेंट शर्ट खरीदियौ पेंट शर्ट हुए स्कुलिया ड्रेस कोट खरीदेलक हन कॉपी किताब खरीदेलक हन कहै छौ एते तऽ लोक अपनो बाल बच्चा लए नहि करै छै लोक सब आब रोड पे लऽ जेबही तऽ बुड़बक बनेतौ कि नहि बनेतौ से आब की करियै काका हो की करियै गेल हेबी मार्केट में कपड़ा सब खरीदाबे लोक सब देखने जो की कहने आब की करियै आब जे छै से ओकरा मम्मी मम्मी हमरा पापा पापा कहै छै आब जे छै जे से ओरिजिनल होइ छै बच्चा से आ अनरुआ के अंतर होइ छै कि नहि होइ छै छोड़ो काका जे छै से अपन भगवान हमरा करतै धिया धिया पुता तऽ हेबे करतै इहो घरमे दू से एते एक मुठिया दाना तऽ अनेरो फेकाइ छलै अपन खेते खेलेतै से तऽ फेकाइ छै बौआ। की झूठे के जे आओर कहलियै काका ओकरा मनसुखा भैया के नहि नजर अबै नहि देखलियै हँ ओकर नाम ले ले हैं? बड़ी गुंडा या सरवाइ उ। की भऽ गेलो हो एगो तोरा बेटा छौ ओहो गुंडे निकलि गेलो ए खाली कहै छै हम जमीन बेच के घर बनायब अथी करब अरे भाई जमीन बेच कऽ हँ एगो काका आइ काल्हि कथी हवा चललै हन गाँव घरमे जे छै से ज्यादातर कहतऽ छोड़ा सब जे छै से जमीन बेच कऽ घर बनायब जमीन बेच कऽ गाड़ी लेब जमीन बेच कऽ ए सी कूलर लेब अर्जल केना जाइ छै से नहि बुझै छै से तऽ बाप दादा से पूछो हम तऽ बुझे नून रोटी खा के आ साग सब बना बना के खा खा के अरजलियै अरजलक नहि हो दिन देखने नहि छियै की आ से ई नहि बुझै छै हमर नहि नहि काका बेर विपैत लए जो जमीन राखो आ ई घर दुहारि आ एसी आ कूलर लए जमीन बेचबह तू हमरा नहि या शौख ई सब नहीं नहीं जे हम जिंदगी चलते काटि चलते लेली हमे चलते काटब चलते थोड़ा बात करते हम समझेबै हमरा मिलतै तो ठीक छै बौआ कनि समझा दी कनि बढ़िया जेतै ए आइयो पान प्रसाद लऽ कऽ जे एबो नहि तऽ हेतौ तऽ देबो नहि तऽ हमही आबि जेबो बौआ आइयो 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 बैठो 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 अरे गांव घर में थोड़ा बतियाना पड़ता है ना कौन था पापा जी दादाजी लगेंगे तुमको दादाजी लगेंगे सबसे चिन्हा देंगे धीरे धीरे रहोगे ना तो सबसे चिन्हा देंगे तुमको जो है सो दियादनी आँय। ई लिअ कनि सिन्दूर लगा लिअ बाबा धाम के सिन्दूर छै ये दियादनी ओहि ला लौलू हन लिअ ना डब्बी लऽ जाना लगबब हे कोन सिन्दूर लऽ लिअ। जरूरी छलै सिन्दूर उन्दूर लाबै अरे ई बिंदी लिअ सिन्दूर लिअ चूड़ी लिअ सबटा अहाँ ला लेने एली बिंदी के पत्ता हमरा घर में बहुते राखल छै आ चूड़ी सब रंग बिरंग के हम खरीद लेकिन तीरथ स्थल के तऽ नहि ने यऽ आँय? से नहि तीरथ वहाँ से जे भी सामान लबियो सब प्रसादे है एमे प्रसादे चूड़ा ह के अथी और ह के सबटा देबे घर वाला के ससुर के सबटा देबे की अच्छा ठीक छै पेड़ा ह कहलियै चूड़ा कि ह लिअ दिया दिन हमर कनि दाना, देखियौ हाँ। तऽ हमर ब्लाउज भसकि गेल छै भसको तऽ नहि भसको तऽ नहि खा खा के इएह पसरल जाइ छथिन अपने घसकल जाइ छथि तऽ भसको तऽ नहि ये दिया दिन की कहै छी नहि खाइ छियै पहिले नहि खोराक नहि है हे एतने भात खाइ छियै आ हम की कहै छी हमर हमर शरीरे है ढीला माटी के अच्छा फूलल जाइ छियै। ताहि दुआरे तुम खाइ छथिन तऽ फूलले जाइ छथिन दूर आइए दियादनी आँय? अहूँ पहिले से चिकना गेलियै देखियौ ने अरे पूरा ब्लाउज टाइट भऽ गेल यऽ सही में पहिले हाँ तऽ गाल कनी सब ढीला। फूल गेल यऽ अपना नहि कहै हमरा अहाँ कहि बुझा दैया। धीरे धीरे हमरा ऑन लगे है नहीं तऽ पहिले देखलियै ने हम लटि गेलियै अहाँके दियर मोटा गेल। कहाँ गेलहुँ ये बौआ सब नजर नहि आबै। ए कहाँ गेलहुँ आबि गेलहुँ बाजार से उतर उतर उतरिए उतरिए की बमा वाली भौजी बढ़िया हाँ यो बौआ बड़ बढ़िया बौआ देखियो। हो मम्मी। बड़ सुंदर लगे है। कपड़ा खरीद देलकै पापा जी। कपड़ा खरीद देलकै पापा? हाँ। बड़ चिकन अरे कपड़ा। काहे सिखा दू इसको पापा जी कहने के लिए, हरदम पापा जी बोलता है। दूर तेरी में हमको बहुत टेंशन दे रही हो तुम। रहे है अपना घरे तो हमरा नहीं मम्मी कहते, अहाँ के नहीं पापा कहते, केकरा पड़ोसिया के कहता है? पापा जी अरे अपना बेटा रहता है अरे तब अपना ना। ऊपर आए, 20 बार अकरोहर कहै वाला बात करता है, कोई भी देखता है तो कहता है जो ये आपका बेटा कब हुआ हो। अब दूसरे का बेटा हमको कहेगा पापा जी। चलू कहला से घट नहीं जाइ छी। आ सुनिए बात सुनिए इधर। बोलो। ये कपड़ा जो है एक सेट तो ये लिया है। हाँ। एक सेट जो है स्कूल ड्रेस लिया है आ ऊपर से जो है सो छोटा खाना भी खाया है। क्या कहाँ खाया जी? होटल में। कथी कथी खेला बेटा? होटल में पनीर के तरकारी आ रोटी ई सब खुएल के। बोला होटल में जो है सो होटल में हमको खाना खिला दीजिए। देख रहे हैं ये कोट पैंट जो है पसंद से लिया है, ये देखिए। कहाँ? ये देखिए। देखिए, ये देखिए कोट पैंट जो लिया हुआ है। अरे वाह, हमर देखै बेटा के छियै देह पर बिना बड़ सुंदर खर्चा के लगतै। खर्चा, बिना खर्चा के खर्चा। आइयो एते तऽ अपनो बच्चा के मान दान नहीं करे तेते अहाँ आ हुनकर ये बाल स्कूल बच्चा के ड्रेस मान दान अलग करै से छियै। स्कूल ड्रेस अलग से लिया है, देख रहे हैं स्कूल में नाम भी लिखा दिए है। चलू इसको। ई न भेलै कायदे वाला बात, जे जे कहली से से आनि देलियै। आँय? आ सुनू इम्हर। कथी कहै छियै? कहलियै कि जे पैसा किछु कहलियै निकालि लै छियै। इम्हर खेती पथारी छै, ओकर सबके पैसा छै, सबटा काम रुकल यऽ। आओर इम्हर जे छै से की कहै छै अहाँके अथी वाला चेको बुक जे छै से हैया मिल गेलै ई, बुझलियै? हँ, चेक बुक जे छै सेहो मिल आ गेलै हन। एटीएम हैया सेहो भऽ गेलै, एटीएमो कार्ड चालू भऽ गेलै हन। चालू भऽ गेलै। हम तऽ कहै छलियै एटीएम नहि रखब, अहीं कहलियै एटीएम निकालब बनवा लिअ। देखियौ एटीएम एटीएम बढ़िया रहे ने, कहीं भी गेल तऽ पैसा निकालि लेली, जरूरी हँ। पड़े बैंक में जाइके। एटीएम आ ई भऽ गेल, चेकबुक भऽ गेल। हाँ। आ ई बैग पकड़ू अहाँ, एकरा पकड़ू, एकरा खाता सबके राखि दियौ अथीमे आ एकरा पैसा सम्हारि के राखू। आइयो कोन जरूरी छलै एते पैसा निकालि के घर में लाबे के? 50,000 रुपैआ जे छै तऽ से कोन जरूरी छलै एते पैसा निकालि के घर में लाबे? देखियौ कखन केहन की हेतै, बेर कुबेर लए 50,000 50-25 रहबाक चाही घरमे, ताहि दुआरे 50,000 रुपैआ निकालि लेलियै बैंकसँ। एकरा जुबता के राखब गऽ। कर्जा महाजन वाला सबके दैके छै। बाबा धाम जे गेलियै 25,000 रुपैआ लेलियै, से एखन ओकर पड़ल छै बिल्टुआ के। इम्हर जाकऽ जे छै से देखै छै पटवन वाला के जोताई कोराई, इम्हर बहुते सारा छै। अच्छा बाबा, ठीक छै। हम जाइ छी आराम करै लए, बुझलहुँ? हम आराम बात करै छी। विचार बादो में कऽ लेब, पहिले हमरा दियादनी से बात विचार एना कर। सुनो, आउ। यहीं पर में जो है आप आराम कीजिए, ठीक है? धूप में कहीं नहीं जाना है, हम जा रहे हैं अंदर आराम करने के लिए। अच्छा, हम सुता दै छी। ठीक छै, इसको कहलियै कि दियादनी। लेकिन जे बात देखली, धीरे धीरे कते मान लगले हमर घरवाला से बच्चा के। से तऽ माने लगलै। अरे लोग जानवर के साथ रहे तऽ स्नेह लगाव भऽ जाइ है, तखने तक तऽ बच्चा है दियादनी, बाबू हमर। ओ बात नहि कहै छी, अनकर बाल बच्चा है कखनी दियादनी मथी इहो उथी अपन दियोरे के घुमि भाषा, जाय। दियोरे के भाषा नहि बजथिन। ई लेथुन गंगा जल। लऽ। हाँ। चूड़ी लऽ, सबटा हम लऽ जाइ छी। कहलियै कि देवर जी आयल छथिन, जाउ रूम में आराम करब दुनू प्राणी। ओनाहितो भी नहि जेबै तऽ चिचिया लगतै ज्यादा। हूँ, जाके अपन मुंह देखा दियौ बढ़िआँ से, हम जाइ छी अपना घर। जा रे बेटा, एक काम कर। हाँ मम्मी। आ सुति रह तू ओतऽ, एतऽ सुति रह। आ हमसब घरेमे छियै के आराम करै छियै, दुपहरिया छै, कहाँ जेबा रौदमे? सुति रह, ठीक छै? हाँ मम्मी। हाँ, घरेमे छियै। बुझ अखने एलखिन आ तुरन्तेमे पड़लखिन कि नींद आबि गेलै हिनका। थाकल हारल रहै छथिन न, ताहि दुआरे जल्दी हिनका नींद आबि जाइ छै। की करियै, बेचारा खेतियो पथारी देखै है, तुरन्ते बाजार से एलखिन हँ। गर्मी कते छै आ घरमे जे कनि आयल तऽ मन शान्त कऽ कऽ आराम केलक। सुतै छियै। मैं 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 उठना बेटा बेटा मैं मैं नहीं का बेटा हम कहै छलियै तू पकड़ा ओकरा नहि तऽ गेलै कहाँ चलि गेलै नहि चलि गेलै की की कहियो बेटा ओतऽ चलियै ओतऽ से सब भगा देलकै तऽ एहि से चलि एलियै बच स्टैंड से भगा देलको तोला हाँ बेटा ओतऽ से भगा देलकै तऽ कहाँ जाउ आ तब पर छोड़ यहाँ तऽ तोला ओतऽ खोजे चलियौ ओ इएह बस स्टैंड वाला जब कल के केलकै तोल माय चलि गेलो ओतऽ छै भगा देलियौ तोला माय के हम कहलियै, तब खोजैत खोजैत एतऽ तक केलियौ हम बाबू रे बेटा तू नीक से छला हन हो गे माय की बतैयौ तोला गए गए हम तऽ एहन मलगल पार्टी के घर में नहि चलि गेल छलियौ बुझी बड़ा मानदान हमरा कॉलेज छलो ओ उ छला मौगी जे छलो बाप रे बाप कहै छलै कि हम एकला बेटा के तला हम राखबै बेटा के तला राखबै पढ़ेबै लिखेबै एकला नीक संस्कार देबै खूबे आ मलदाबा छला मोटका की कहियो माय मोटका तऽ हमरा माने दान नहि कॉलेज छलो तैयो मौगी ओकरा झगड़ा कऽ कऽ के झगड़ा नहि ओ अपना छे छाते लड़ाइ कऽ लै छलै कहै छलै कि तू किया नहि मानै छी एकला आ उ मौगी अपना मलदाबा के कहि के आ हमरा देखै छी नवका नवका कपड़ा सब खरीदा देलको उ मलदाबा लऽ गेल छलो बाजार मलदाबा जे बाजार गेल छलो तऽ हमरा तऽ कपड़ा खरीदे देलको आ बैंक में छी पैसा छोड़ेलकै देखै छी जतेक पैसा छोड़ेलकै सब इएहमे छलै तऽ हम तऽ देखने हमरा तऽ मोन चटर पटर कऽ लै छल हमरा तऽ मोन कऽ लै छल बैंके पर छै ओकरा छीन के भागि जइए लेकिन कहलियै बुधियारी छै एकरा चलबैके ही चलाकबाजी छै चलबैके ही तोरा पर शक उक नहीं ना कलको ना एको लती छक नहि हम तऽ ओकरा सबके दिलमे एना कऽ के ने पैछ गेलियै एना कऽ के ने पैछ गेलियै हमरा तऽ अल्लो मल्लो केने छलो बुझली बाप रे बाप कते रुपया है रे बेटा ओ 55,000 55,000 55,000 ओ हाँ देखै छी छोना देखै छी छोना बाप रे बाप हैया तऽ बा नहि हैया देखी या देखी रे बेटा हैया तऽ बा नहि और देखा दै छियौ ई तो सोना के है ओ छोना के या देखी छिकली छिकली देखी हाँ देखी या देखी गोली घोली मलदावा के मोटका मलदावा के हे चला के चोलाइया ले लिए सबटा या देखी या देखी छोना एते कहना आ ओते एते बे ना गेल में आओ देखाबै छौ आओ देखाबै छौ आराम से आराम से या देखी देखी आई गे मैं जब एगो घोल में घुसलिए तऽ एते छोना हाथ लगलै अगर दू चारि गो घोल में घुसबै तब कते छोना हाथ लगतै आय तब तऽ छोना छै मले माल भऽ जेबै अपना सब रे बेटा एक बात कहिया हाँ आता चोरी केलिए हाँ। आँय आता सब दोसर ठमन चल आता अगर एता रहबे तऽ पकड़ा जेबे यो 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 कहाँ गेली उठू ना रे। ये उठू ना तो यागे दिया के मैं आगे मैं आगे जुलूम भागले घर में उठू ना पहले देखियो ना कनी ये न बारी खुला छले मैं के सबटा घर घर एकोटा नहीं छै कतऽ गेलै देखो ना हमर गलो में नहीं एकटा कान में का छै एकटा कान में हमरो गला मका हाथ मका घड़ी अहू के गला में कने हां बुझियो ये सोना के जे चैन छले से हे सुतल भगवान छलियो सुतल में केलो केलो जा सके की भऽ गेलै तो सुतल हैं ई लड़का कहाँ गेलै एतो तो सुतल छलै हन उ पता नहीं यो कहाँ गेलै उठलिए सुत के देखलो देखलिए या एहिके मतलब हमरा तऽ दोसर किछु बात बुझा रहल यऽ किया की कहीं ई लड़का तऽ नहि लऽ गेलै ई सब गहना ना ना एहन नहि भऽ सकै है अरे ओ 9 टका बच्चा छै ओ चोरी केना नहीं गलत सोचै छी अहाँ अगर ई लऽ कऽ नहि गेलै तऽ के लऽ कऽ गेलै घरमे तो दोसर तेसर तऽ कोइ एबे नहि करै छै तऽ घरमे से गहना के लऽ जा सकैया हम पहिले कहने छलहुँ अहाँके हम पहिले कहने छलहुँ कि हमरा ई लड़का पर मे शक बुझाइ छलै अहाँ बाहरी कोनो भी रोड रोड पर का नाबालिग केकरो भी उठा के लऽ एलहुँ और आइ जाके भऽ गेलै ने देखू देखू के लऽ कऽ गेलै तऽ अहाँ चोर के ढूंढे के बदले बच्चा पर इल्जाम लगा रहल छी सही बात नहीं छै अरे ओ मासूम सा बच्चा भला केना चोरी करते घर में ओकरा कुछ बुझे सुझे नहीं आबै छै अहाँ ज्यादा दिमाग लगा रहल छी यानी अहाँ के कहे के मतलब यह कि उ बच्चा चोरी नहीं केलकै हन नहीं चोरी कोई और केने है जब उ घर में से सोना चांदी चोरी नहीं केलकै तऽ आखिर के छलै जे घर में से गहना चोरा के लऽ गेलै रुकू हमरा नहि रहै के है। कतऽ भागल जाइ छियै नहिरा जाइ छियै और कतऽ जेबै हमर घर वाला कते दिन से कहै छल कि जमीन जथा बेच के तुरी के। ई त चोरापट्टी वाली के बेटा है। आई मोगी लोग के हारे जाय छोरा के। हाय हाय हाय, रुको रुको, हाय रुको ना। आ, पकड़ो तो बाबूजी, पकड़ो तो ना। हाय हाय, बच्चा के लगे कन्ने भागल जाय। हाय मोगी धोछिया, रुक ना, चल गई माय के माय। ई मोगी अरे बा, बच्चा के पकड़ के कता लगे जाय छली? आय, हमरा पता है चोरापट्टी वाली के बेटा है। यो हमर बेटा रे छोरा, ई के छौ से लोग के भागल जाइ छौ? है नहीं। बता, नहीं तो कान पकड़ के उखाड़ के बोली जाइ। निर्झमनी, ई बच्चा के किडनैप क के कता लगे जाय छली? तू की बुझी कि कोई नहीं देखते? बच्चा के लगे कोई नहीं देखते, कोई नहीं देखते। हमरा सब पता है कि चोरापट्टी वाली के बेटा है। आय, आ तू ओकरा लगे जा रहल छली बच्चा चोरनी। अखनते हम चोरापट्टी वाली के फोन करै छौ, आ तब तोरा बढ़िया से ततारतौ आ कोर्ट कचहरी थाना सब पहुंचा देतौ। बाबूजी, बाबूजी सुनो, कहलिए कि चोरापट्टी वाली के फोन करत, ओकरा बजाबो दुनू प्राणी के, तब जाके एकरा बढ़िया से दासा बिगाड़तै। अरे की कहलक मामा वाली अहाँके? मामा वाली फोन छलै के कि आओ, हम चोर के पकड़ के रखने छी। ओहि दुआरे जा रहल छै, बौआ ओकरे साथे है, चोरनी के साथे। चोरनिया के साथे? हाँ। चोरनिया के साथे बौआ छै? हाँ। एहिके मतलब उएह चोरनिया के हमो सब चोरी नहि हैत? हाँ। हैं? भीड़ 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 भीड़, आइ आइ तऽ बेटा ले लिया। देखियौ ये यहाँ तऽ भीड़ है। अपना सब ओतऽ खोदै। पकड़ के रखले छी, बांध के रखले छी धोछिया के। बुझत। हां। गई मैं, गई मैं। ई एतऽ छै। अरे तू एतऽ, तोरा पकड़ के लऽ जाइ छलौ हन। बुझो कहाँ जाइ। जा। एकरा लाउ ने, एगो अथी ला, एक अथी ला। धोची कहि के चारि डेगोरा तऽ लगतो। लाउ, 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 एकरा मारी। नहीं दू एकरा। लाउ पहिने मारी। ए, तू ओ बच्चा के लऽ जाइ छली चोरा के गे? तनिको लाज लहस नहीं तो हमर बच्चा के लऽ के जाइ छलै के? आँय, हम चोर जब बेशर्मी कही के नहीं तऽ कहाँ गेलै? एगो अथी पुलिस के पास, पुलिस के पुलिस फोन के करू। बजाओ, पुलिस के बजाओ, पुलिस। हमरा माय के चल दिया, हमरा माय के चल दिया। हमरा माय के छोड़ दियौ? के छै माय? ऐ सुन, ओए उठ उठ उठ। के छौ तोहर माय? के छौ तोहर माय? ये रे हमर माय छै। ई हमर बेटा, हम बच्चा चोर नहीं छी, हम बच्चा चोर नहीं छी। देखलियै, देखलियै, बात खुललै ने? कहै छलहुँ ने अहाँके जे कोनो ने कोनो बात राज छै। अरे तऽ बाहर वाला कखनो ने अबै छै चोरी करै छै, तऽ घरे के आदमी चोरी करै छै। हैं, हम पहिले कहै छलियै कि रोड पर में ई जे छै से केकर कहाँ कतऽ धिया पुता छै, एकरा नहि लऽ जायब घर। अहाँ की कहलियै? जेकरा घर लऽ चलू, एकरा पर में दया माया के लिए। देखलियै ने, भऽ गेलै। अच्छा, आइ अहाँ सुनू पहिले। पुछियौ, पुछियौ। पहिले बेटा पुछियौ। रे, ई तू की कहै छी? अरे तोहर माय तऽ हम नहि छियै, पापा ई नहि अहाँ छै। कोइक से जन्म देलियै हन जे अहाँ एकर माय भऽ गेलियै? माया में कथी लए एखनो बौआ रहल छी? ए लड़का, कौन है ये? ये हमर असली के माय है। असली मम्मी है तो यहाँ पर तुम रोड पर में बोला था जो मम्मी पापा को हमारा मार दिया, की कहने छला रोड पर अहाँके? हम मम्मी पापा के मार देने हमरा जान के पीछे पड़ला, अते बड़का झूठ हमरा से। अच्छा झूठ बाजलू हम? देखलियै? कि आज हमरा अपना घर में पना हमरा बौआ दिए। पता ये। इम्हर बता दियौ, इम्हर अहाँके हम की कहने छलहुँ हन? की कहने छलहुँ हन कि सब बनल बनायल कहानी छै, बनल बनायल कहानी छै। ई अहाँके बनल बनायल कहानी सुना रहल यऽ। एँ, एकरा सबके पाइ ठोकै के रहै छै तऽ एनाहिते ई कहानी बना लै छै। आओर देखलियै आइ की केलकै? आइ की कहलकै जे माय बाप हमर जे छै से दुनूके मारि देलक, हमरा नहि कोइ राखैवला यऽ, हम अनाथ छी। अनाथ कहि कऽ घरमे घुसल, घरमे रहि कऽ सारा ई आइडिया लऽ लेलक पूरा घरके। आओर बादमे देखलियै पैसा कौड़ी लऽ कऽ चम्पक भऽ गेली। हमहूँ कते बेर कहलियै चोरापट्टी वाली के, दोसरा पर विश्वास और नहि कर। एकरा नहि कहियौ, एकरा किछु नहि कहियौ। एकर मेन गुरु हैया बैसल छै। इएह सब काज करै छियै? एँ, बाल बच्चा के की कहै छियै जे जो एतऽ लोक सबके जे छै से घर में घुसि कऽ ओकर घर के जते धन बीत हेतै सब चोरा कऽ लऽ जइहे? हमर माय चिकेल के। बुझियौ, देखियौ। हे भगवान, ये सब सीख रहे लोग बाल बच्चा के कि दोसर के घर में जो चोरी करगा। तोरा तो शर्म आवे के चाहे, चुल्लू भर पानी में डूब मर जबा, खियावे के औकात नहीं रहे तो बच्चा जन्मावे छै किया? ई कह- हाँ, हमरा मर जाए के चाही। हमरा लेकिन मजबूरी में रहती तो हम ये काम करती। अरे तो कते मजबूरी? एकरा एकरा तो अपन बच्चा से बढ़ के मान लिया, कुछ मैंने कमी के लिए, जहां तक कि एकर भविष्य के बारे में सब कुछ सोचली कि पढ़ा लिखा के बेटा के कुछ बना। अपन अपन हेबे ने करै छै आ पराया के गेल छलन अपन बनबै लए, पराया की के। करू त हमर घर ला दारू शराब पिए चल, अब हमरा छोड़ के दोसर मौगी से बियाह कर लेलके। हम दू माय बेटा भूखले प्यासले मरे चले, चारू बगल बौआइ चलिए, हमरा खाए के कोई आय उपाय नहीं चला घर में। तऽ एगो बढ़िया कहानी बनेलियै कि जे भी रोड पर से जेतै ओकरा ई कहानी कही हन आ कहानी कऽ के ओकरा घर चलि जइहे आ ओकरा घर में सबटा देख सुनि कऽ लोक निकलि जइहे। हाँ, हम भी छै ने? सिखाली बेटा के सब, हमरा बेटा के छोड़ दे। मार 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 एकरा। भगवान शरीर देने यऽ अहाँके, शरीर देने यऽ, हैं? एहि शरीरसँ कमाइयो सकै छी ने? पता यऽ अहाँ कते बड़का विश्वासघात केलियै हन, हैं? आइ पता यऽ आइ कते ममतासँ, कते दयासँ अपनो बच्चा बढ़ि कऽ एकरा पोसलकै पाललकै, आओर ई कते बड़का धोखा देलकै। हमसब की की सपना देखने छलहुँ, की की सपना हमसब देखने छलहुँ हन कि अपन धिया पुता नहि हुअ देब और एकरे एकरे अपन संतान के तरह मानब दानब, पढ़ायब लिखायब, एकरे पर में सारा विश्वास जुड़ल छल और एते बड़का विश्वासघात। अरे अहाँके मांगैये के छलै तऽ अहाँ आबि कऽ कहितहुँ कि यौ हमरा एहि तरहके बात यऽ, हमरा किछु मदद करू, लेकिन एहि तरहके विश्वासघात हैं? साहेब केकरो से मांगे छै तऽ कोई एगो रुपया देवे ला नहीं तऽ एहिके मतलब अगर नहि दै लए तैयार हेतै तऽ केकरो गर्दन अहाँ काटि देबै? ई तरीका बिल्कुल गलत यऽ। हमरा से गलती हो गेल साहेब, हमरा माफ बाल कर दियौ। बच्चा के जे छै से नीक संस्कार, नीक बात लोक सिखबै छै, हैं? एहि बाल बच्चा के अखने से अहाँ चोरी अगर सिखेबै तऽ काल्हि जाकऽ की हेतै, हैं? अखने से अहाँ सिखबै छै दोसर घर में जो चोरी कऽ के लागत, आगे जाके ई कते बड़का अथी हेतै। अखन पुलिस के बजाय दुनू के पकड़ के लऽ जाय तऽ की हैत? साहेब पुलिस के नहीं मंगाऊ ना, मलकिनी पुलिस के नहीं मंगाऊ ना, तोरा बेटा के लाओ पकड़ पहले के पहले उ गाना सब कहाँ से गाना सब लाओ। आ, एकरा एकरा खोलू तऽ, खोलू एकरा, एकरा खोलू। ओ तऽ शुक्र मनाउ हम देखली नहीं तऽ आइ अहाँके घरे पूरा लूट के लऽ के जाइ छलहुँ। बाप रे बा, एते बड़का विषय। आ हम पहिले कहै छलियै हन कि हमरा जरूर कोनो बात एहिमे शक एहि लड़का पर बुझा रहल यऽ। और ई सब हमर बेवकूफी के कारण भेलै कि अहाँ के बात पर विश्वास नहीं केलहुँ, अहाँ के बात हम नहीं केलहुँ। गहना और एक पैसा सड़क सब चलता वही बच्चा भेल। के उठा के लऽ एलियै। निकालू निकालू, जल्दी लाओ, जल्दी लाओ, लाओ जल्दी लाओ। ला हमर बाप रे बाप, हे देखो तो, भगवान। देखो तो ई गहना सब। भाई के बेग। देखियो। हमर गला में का जे खोलने। देखियो। गे दैया, गे दैया। ई मंगलसूत्र, ई चेन देखियो, कथी देख लियो सबटा हैया। हाँ, हाँ के चेन। देख लियो ई। देखियो तो सबटा कंगन तंगन उठा के लग जाय छल का। सब गहना सब लऽ के निकलि गेलै। केना के हाथ मारलकै पतो नहि लागऽ देलकै। सब दिन अहाँके घर वाला समझाबै छलक हँ। सुतल छलहुँ हन आ सुतल में लऽ के निकलि गेलै। आ बौआ ई ट्रेनिंग देलको के? मैं। मैं देलको ने ट्रेनिंग। बुझियौ। सही में लोग को- की करिए, पुलिस के बजैयै? नहीं मालिक, पुलिस के नहीं बजाब, पुलिस के बजाब तोरा बेटा तऽ के की पकड़ करिए, छोड़ दिए जे फेरो अहाँ दोसर के ई कहानी सुना के दोसर के फेर लूटबे घर जाकऽ? नहीं मालिक, अब हम बेटा के कुछ नहीं सिखोबे, अब खुद से काम धंधा को के अपना बेटा के अपने हाथे खियावे पियावे रखा। अब हम चोरी के धंधा नहीं सीखो अपना बेटा के। देखू। हमरा माफ कर दिया देखू, मालिक। हमरा पता यऽ कि अहाँके साथ मजबूरी यऽ, अहाँ मजबूर छलहुँ लेकिन ई काम केलहुँ, लेकिन ई रास्ता गलत अहाँ अपनेलहुँ। अगर अहाँके छलै अहाँ कतहु काज करितहुँ, मेहनत करितहुँ, ऐं आइ मर्द करै छै औरत नहि, औरतो तऽ बहुत जगह काज करै छै। अहाँ काज कऽ के एकरा पढ़ैतियै लिखैतियै, लेकिन अहाँ कहलियै बौआ रे एकरा चोरी कऽ के लागऽ, आइ इएहमे पकड़ा जेतै, आइ की हाल हेतै? ऐं अखन एकरा थाना पुलिस जेतै तऽ नीक लागत? और मान ताहि के दुआरे चलू। जाउ और एकरा पढ़ाउ लिखाउ नीक से, और दोबारा एहन गलती कखनो नहि हेबाक चाही। हम नहि चाहै छी एकर भविष्य खराब करी। ऐ सुनो, क्या करोगे आगे से, चोरी करोगे? नहीं, अब कान पकड़े छी, अब एहन काज नहीं करब कखनो। एकरा पर तऽ हमरा विश्वासो नहि होइया, नहि तऽ हम तऽ चाहै छी कि जे ओतहि रहितै आ एतहि काम काज मे एकरा लगा दैतियै, ई पढ़िते लिखते नहीं केहन बौआ, सुन्दर। अब ओहन काम नहीं करू, एक मर के धोखा भेल, फेर धोखा मालिक। विश्व- अब एहन गलती कखनो नहीं करब। केना के देखू, तोरा से एक विश्वास मौका करू? हम चाहै छी जे अहाँके आओर दी, अगर अहाँ दोबारा एहन केलहुँ तऽ बुझि जाउ डायरेक्ट हम पुलिस के बजा लेब। ठीक है। ओतहि रहब अहाँ, काम काज करब ओतहि, धिया पुता के पढ़ायब लिखायब, ठीक छै? ठीक, लऽ चलू एकरा अपना साथे, एक मौका एकरा आओर बहुते दियौ। बहुते धन्यवाद मालिक। देख लेलियै हमरा दर्शक बच्चा के बंधु, बारे में। देख लेलियै, अखनो अपना गांव समाज में एहि तरह के घटना देखो के मिलै छै। अहाँ बहुत विश्वास करबै जे आदमी पर में, उएह विश्वासघात कऽ लेत। ओनाहितो भी कहै छै अनजान व्यक्ति पर में जल्दी विश्वास नहि करबाक चाही। देखियौ, अहाँ ट्रेन के सफर करै छियै, स्टेशन बस स्टैंड कतहु भी जाइ छियै, कोनो एहि तरहके लाचार व्यक्ति मिलै छै तऽ अहाँके दया आबि जाइए आओर अहाँ कहै छियै कि चल एकरा मदद कयल जाय, एकरा घर दुआरि लऽ जाइ छी, आओर उएह आदमी अहाँके घर पर में अबैए, सबटा चीज अहाँके देख सुनि लैए आओर बादमे एनाहिते 9 2 11 भऽ जाइ छै, सबटा पाइ कौड़ी धन दौलत सम्पत्ति लऽ कऽ। लेकिन एना कखनो नहि करबाक चाही। कोनो भी अनजान व्यक्तिके बारेमे पहिले पूरा समझू बुझू, कतऽ से एलै हन, कहाँ छै, नहि हुए तऽ ओकर रिपोर्ट एगो थानामे दऽ दियौ, ओकर फोटो आ थानामे जानकारी दऽ दियौ ओकर जे एहि तरहके छै, ओकर एगो आधार कार्ड देखियौ जे पहचान की छै, आ तब जाकऽ अपना घरमे राखू। आ नहि तऽ एनाहिते विश्वास कऽ कऽ राखि लेबै आ बादमे अहाँ साथ विश्वासघात भऽ जायत। दर्शक बंधु, ई कहानी केहन लागल जरूर अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब, और इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल से बनि कऽ रहब। फेर नया कहानी लऽ कऽ मिलब, तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली।